हेलो गाइस, स्वागत अछि अहाँ सबके हमर ब्लॉग में। तऽ केहन छी अहाँ सब? तऽ उम्मीद करै छी अहाँ सब नीक हैब, तऽ हमहूँ नीक छी। और जेनाकि आइ हम ब्लॉग अनलहुँ हेँ ऋषु के बर्थडे के गिफ्ट अनबॉक्सिंग के। तऽ अहूँ सब सोचैत हेबै जे बर्थडे ऋषु के भेलै 13 तारीख के, मगर आइ छी 3 तारीख, ताहि दुआरे तऽ आइ हम अनबॉक्सिंग करैके कारण ई छै, सेहो हम अहाँ सबके बतबै छी। तऽ अहाँ सबके पते अछि हम मायके चलि गेल छलहुँ हँ, तऽ अनबॉक्सिंग नहि भऽ पेलै। आओर दिवालीके हम धनतेरस दिन रातिमे एलहुँ, तऽ ताहि दुआरे अनबॉक्सिंग नहि कऽ पेलहुँ। तऽ चलू आइ हम देखबै छी ऋषुके की की गिफ्टमे भेटलै हँ। ऋषु बाबू, एहिमे की सब छियै बताउ? इसमें क्या है? फाड़ो इसे, निकालो, क्या है? तो ऋषु बाबू जे छै आइ पहिले ही ऋषुके बहुत ज्यादा एक्साइटेड छलै ऋषु गिफ्ट अनबॉक्सिंग करैके लेल। तऽ ऋषु पहिलैएसँ फाड़ि फोड़ि देने रहै, तऽ तैयो एहिमे छै ऋषुके स्टेथोस्कोप। मतलब ई डॉक्टरके किट छियै पूरा, जते होइ छै डॉक्टरके। तऽ अहाँ सब देख सकै छियै। तऽ एकटा गिफ्ट ऋषुके ई आयल छै। छोड़ू ऋषु। हँ, तऽ एहिमे एखन पैके छै, ऋषु खोललकै या नहि। एकरा खोलिके सबटा उम्हर उम्हर कऽ देतै, बाँकी अहाँके देखबै छी। आओर दू चारिटा लिफाफो आयल रहै हमरा सबके ने। आओर ऋषुके ई छी कपड़ा, ओहिमे टी शर्ट आओर जीन्स जे होइ छै से छै। ऊपरेसँ देखबै छी अहाँ सबके, टी शर्ट आओर जीन्स छै। फेर हाफ छै कि फुल? शायद हाफ हमरा लगैए जे छै। तऽ ई टी शर्ट आओर जीन्स छै। आओर देखबै छी अहाँ सबके। और एकटा छै ऋषु बाबू के फेवरेट गिफ्ट। ये क्या है ऋषु? कहै छै वाव। क्या है एक बार ऋषु फिर ये? से बोलना, ये क्या है? ये किस चीज का डब्बा है? बोलो, पहले बोलो, फिर दूंगी मैं। क्या है ऋषु? भाई को खिलाऊंगी। भाई को खिलाओगी? क्या है इसमें? चॉकलेट। चॉकलेट है इसमें? तऽ अच्छा। एहिमे छै चॉकलेट कैडबरी के। तऽ ऋषु बाबू पहिले ही समझ गेला। आ बाकी और एकटा और छै गिफ्ट, सेहो देखबै छी। मम्मी, खोलो ना। रुको, अभी रुको, ये लास्ट है, इसको दिखा देती हूँ, इसके बाद खोलूंगी। और एहिमे छै सब कुछ मिल गया। ई छै निक्कर टाइप छै ई, और ई टॉप छै। मेरे लिए है। हाँ, और ई छै टॉप और ओ जेना हॉट पैंट सब होइ छै ने, ताहि टाइप मे छै ई कपड़ा। और किछु लिफाफो आयल रहे हमरा सबके पास। मुझे यही तो चाहिए था। अनबॉक्सिंग हम सब पहिलैये कऽ लेने रहियै। आओर बाकी गिफ्ट सब जे छलै से हम अहाँ सबके आइ दिखा देलहुँ। आ ऋषु बाबूके जते भी गिफ्ट छलै, सबसँ बेसी गिफ्ट ई वाला पसन्द एलै ऋषुके, चॉकलेट। तऽ ऋषु बाबू आब ओहिमे चुम्मो लऽ रहल छथिन, से कनि देखा दियौ। चुम्मा लै छी ऋषु? हाँ, खेबै कि एकरा चुम्मा लेबै अहाँ? आपको सबसे अच्छा गिफ्ट कौन सा लगा, बताओ? सब अच्छा लगा सब। सबसे अच्छा तो कौन सा एक लगा? काम सबसे करो, अच्छा। सबको thank you बोलो, thank you बोल दो। Thank you. अच्छे से बोलो ना, अच्छे से मोबाइल बोलो ना, निकाल के thank बोलो। you. Thank you so much. Thank you so much. आप सभी को आज सभी का इतना प्यारा प्यारा गिफ्ट देने के लिए। इतना प्यारा प्यारा गिफ्ट लेने के लिए। हाँ, वेरी गुड, गुड गर्ल। तो चलिए, यही था। ऋषु बाबू को कुछ गिफ्ट मिला हुआ था बर्थडे में। तो रंजना तो पूरा दिखा नहीं पाई थी, क्योंकि उसके जिस दिन बर्थडे था उसके सुबह सुबह ही रंजना चली गई थी अपने मायके और उसके बाद आई धनतेरस के अगले दिन, है ना? तो फिर दीपावली वगैरह सब हो गया था, तो हम लोग वो दिखा नहीं पाए। तो जिन लोगों ने भी गिफ्ट दिया है उन सभी को thank you. और ख़ास करके मतलब गिफ्ट का तो हम लोगों का वो रहता नहीं है कि कोई गिफ्ट लेके आए, लेकिन लोग आए वही हमारे लिए बहुत बड़ी बात थी। तो जो भी आए थे उनको thank you. और चलिए, अभी हम लोगों का अभी खाना भी बन के रेडी है। तो खाने में आज क्या सब बना है तो वो आप लोगों को दिखाते हैं। तो ये यहाँ पे रंजना ने कुकर में, एक छोटा वाला कुकर है, इसमें रंजना ने चावल बनाया है। तो और यहाँ पे इसमें बनाया है, चिकन बनाया है। तो मुझे इसको खोल लेता हूँ। ये देखिए, इसमें चिकन बना हुआ है। तो आज चावल और चिकन चलेगा। तऽ ई चिकन बनि कऽ तैयार छै और संगे भात तऽ देखेबे केलहुँ, छोटका वाला कुकर में भात बनि कऽ तैयार छै। तऽ और लागि गेल छै आब तगड़ा वाला भूख। तऽ आइ छियै रवि, तऽ अजुका ब्लॉग आइए जेतै। तऽ अहाँ सबके देखा रहल छी, मतलब भात बनल छै, तऽ भात और चिकन खेबै। तऽ चलू एकरा आब कनि ढकि दै छियै और ताहिके बाद रंजना, तऽ रंजना और ईशु बाबू हमर तैयार यऽ अहाँके नहा सुना कऽ। आब हम जा रहल छी नहाय लए और नहेलाके बाद रंजना ताबे तक अहाँ लगा कऽ खाना राखू, ठीक छै? तऽ बाँकी सब जे गिफ्ट सब आयल छलै ओहि सबके ऋषु लेल बाबू के जाबे तक ई चॉकलेट नहि खोललियनि ताबे तक परेशान कऽ देने छलै, ताहि दुआरे हम खोलि देलियै। तऽ ऋषु चाहै छलै तऽ हम सब चॉकलेट एखने खा जाउ, मगर एखन हम हिनका खाए नहि देबनि, ओहि दुआरे कियाकि एते सारा चॉकलेट एक बार खेतै तऽ नहीं, मेरा बर्थ नहीं है, तऽ दाँत खराब भऽ जेतनि, ताहि दुआरे एकरा राखि दै छियै रोज एक एक। खेनाइ, हँ, खेनाइ शुरू कऽ देने छै जेम्सो छै। जेम्स ऑलरेडी एकटा ई खा चुकल है, दोसर ई खोलत आब, देखियौ हुआ है एकटा। तऽ चलू अहाँ अब लगाउ खाना और हम फटाक से नहा कऽ अबै छी अहाँके और फ्रिज में रखि दियौ। हँ, खाना खाइ छी। तऽ चलू अहाँ सबके ब्लॉग अगर नीक लागल हुए तऽ अहाँ सबके जेनाकि अहाँ सबके पता अछि, आइ छी भैया दूज। हाँ। तऽ हमर निखिल रहै छलथि एतऽ दिल्ली में, तऽ अबै छलथि रक्षाबंधन में, भैयो दूज में। तो आपके मामा है ना, मेरा तो भाई है ना निखिल, मुझसे छोटा है ना। मेरा भाई है। ठीक है, तऽ ओ अबै छलथि, मगर एखन ओ एतऽ नहि छथि, तऽ ताहि दुआरे ओ नहि तऽ अहाँ सब गोटेके भैया दूजके शुभकामना। हार्दिक शुभकामना। अहाँ सब भाय बहिन जते छी, अहाँ सबके खूब खूब शुभकामना भैया दूज के। तऽ चलू आब अहाँ सबके मिलब अगिला ब्लॉगमे। और अगर अहाँ सबके ई वीडियो अगर नीक लगे तऽ खूब शेयर करब, खूब कमेंट करब और जे चैनल के सब्सक्राइब नहि केने हैब तऽ चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ, जे हमर जे भी वीडियो हम डाली अहाँ सब तक पहुँच जाए। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर। मिलब अहाँ सबसे साथ नेक्स्ट ब्लॉग में।